भूल जो तू हमरा समझ सुन गेली ना। हम ई प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं पड़बो। तोरा सन के लड़की भेटते, लेकिन तू तो हमरा नहीं भेटबी। हमरा में आखिर की छै यार? तऽ रौद एहन उगै छै जे किछु करऽके मन नहि करै छै। अखन बहारै छी? तऽ कखन बहारी? अच्छा, बहारि लिअ। आ शनिचरी आयल? आबि गेल महारानी। कतऽ लेट हेतै? लागि गेलो बौआ? पुछियौ ने। कहाँ कतौ बाबू छुट्टी भेले कि नहि हमरा लेट? छुट्टी लेटसँ भेल। भनसा तऽ बियाह दान ला नहि सोचै छै ने, भोगिए तो। हे भगवान, जखन अबै छी हमरा की छै? अहाँके एकेटा छै जे माथ पर दुखन चढ़ि साड़ी जाइ छी। लेबौ नैहरा जाके 6 महीना बैस जेबौ। हे, तऽ नैहरा बैसलासँ कोनो समस्याके समाधान हेतै? आँय, तो कहलहक आ तुरन्ते शादी बियाहके बात चला दिए? ओकरो इच्छा ने जानऽके छै। ए अखन जे रे बियाह अहाँ गार्जियन छी ने? हाँ। हाँ, तऽ अहाँ बुझियौ, हमरा से राय मशवरा नहि लेबै एहिमे। ये से कहि दै सुनू छी। ने हमर बात, अहाँ तुरन्ते गरम किया भऽ जाइ छी? हमरा कहऽके मतलब छै, अखन पढ़ै छै, अखन जे बियाह, देखियौ, बेटी नैहरमे जे पढ़ि लै छै से पढ़ि लै छै, सासुरमे गेलाके बाद ओतऽके काज धन्धा ई सबमे जे लागि गेल ने, तकरा बाद ओकरा पढ़ऽके मौका नहि भेटै छै। किया नहि भेटतै? ओकर गार्जियन जब पढ़ाबऽ वाला होतै, घर वाला, हाँ। तऽ ओतौ पढ़तै। से के जनै छै कि ओहिठाम गेलाके बाद की समस्या हेतै, नहि हेतै, ओहिठामके माहौल केहन छै, व्यवस्था केहन छै, पढ़ाइ लिखाइके लेल की व्यवस्था छै। आँय, हमेशा एकेटा बात करैत रहै छी। तो गार्जियन छै तो आ तोहर बेटी महारानी समझे, ठीक ना? हाँ। मजिस्ट्रेट बनेबही तऽ तो इज्जत कमैहे। आ हीरो बा, बियाह बियाह बियाह, अखने बियाह कऽ दिए। कहलियै बौआ। हाँ बाबू। आ कहलियै जे कने जलखै निकालऽ, बुझलऽ, हमहूँ कने हाथ पैर धोने अबै छी। की कहियऽ तोरा, तऽ माय सब परेशान भेल छियै हम। जखन देखै एकेटा रट लगेने, बेटीके बियाह कऽ दियौ, बेटीके बियाह कऽ दियौ, बेटीके बियाह कऽ दियौ, जेना बेटी हमर 35 36 सालके भऽ गेल। बाबू। हाँ। झूठे के तू फालतू के माय से मुँह नहीं लगायल कर, बुझलो? छोड़ दो। देखो, बाल बच्चा जब जवान होइ छै ने, सियान होइ छै ने, तऽ माय बाप के ओहिना टेंशन बनल रहै छै। हाँ, ई बात तऽ युग छै। युग खराब भेल छै ने। हाँ। कोइ गलती एगो बेटी करै छै, लेकिन हजारो गो बेटी पर पड़ै छै। बात तऽ बुझलो? सही कहै छह। ताहि दुआरे बाबू, एहि सब पर दिमाग ज्यादा नहीं लगबो, ठीक? ठीक छै, ठीक। जा तू हाथ पैर धो ने, आब हम खाय लए निकालै। हाँ हाँ। सब बुढ़िया एहिमे जा दै छी बहरा के ऊपर से माटि राख देबै। गेल छलियै अङ्गनामे खोजै लए। अङ्गनामे? हँ। की कहू ने, बैसू ने। काम छलै हिनकासँ, बुझलखिन? की? देखू ने, रास्तामे भेटलै हन छुरछुरी बौआ। हाँ। आ हुनकर कनिया। 500 रुपैआ लेने रहियै, बुझलखिन? तऽ देखलखिन बौआके कते तबियत खराब भऽ गेलै, से तऽ देखै जाइ गेलखिन हँ सब आदमी। हूँ हूँ तऽ ताहि दुआरे पैसा नहि दऽ पेलियै, बुझलखिन? आ हिनको जे लेने छियनि तऽ नहिए देलियनि। कहाँ लेकिन देलियै? उएह ने, लेकिन की कहै छथि, जरूरी बहुते छै काकी, बुझलखिन? हूँ। तऽ कनि आरो 500 रुपैआ दैतथिन जे बौआके दवाइ अनतिहे। की कहै छै? मतलब टुनकी के आश्रम बुझने छियै जे ओतऽ भोगबैया नहि छै तऽ पैसे गड्डी गड्डी रखल छी? जट्टू एना बजै छथिन, ई भोगबैया के की भेलै? जरूरत छलै ना, तऽ जकरा भोगा वाला नहि रहै छै ने, तकरा घर में पाई भरल रहै छी। ई एकटा भोगै के पाई बात अहाँ की नेने भऽ छी गेलै? से तऽ देबे नहि करै छी आ दोसर बुरा मांगे चलि देबनि, गेली। बुरा नहि ना, ने लेबनि, तऽ देने नहि छी तऽ बुराइ नहि छी ने। आँय? ई ने सोचै छथिन, हम तऽ नहि बुझै छियै जे हम बुरा लेबै अहाँ कि केना करतै बुझब? से अहाँ पहिले लेने छी कहत ने, ने। ताहि लेल नहि बुझबै अहाँ। एना नहि होइ छै, देखथुन ककरो आ तऽ केओ केना दै होइ छै? अहाँके दऽ तऽ दिअ देबे 5000 करै छै। रुपैआ आरो। नहि दै के मन छै तऽ नहि दौथ, लेकिन एना नहि बाजौथ, बुझलखिन? एतेक बाजै छथिन जे कुछ कहौ के नहि। हिनका होइ छनि कि जेना हिनका सबके हम खा कऽ पचा पचा लेने छियै। लाज धो के, लाज धो के कोठी कन्हा पर, लेकिन अहाँ सब राखने नहि एहिमे रहै लाज छी। धो के की भेलै से? ई सब जे कोनो चीज लेला से लाज धो लेने रही। अच्छा, एगो बात कहू, एगो बात कहू, लाज भी होइया? जे लाज एकटा नहि पाइ होइए नेने तऽ। छी सुनू पहिने बात सुनू हाँ, एकटा बाजऽ पाइ तऽ। नेने छियै हम आ नेने छियै, दोसर हमरा पाइ सुनते मांगे करब। जाइ छियै एक दुहारी जे भिखारी भीख मांग लै छै तऽ ओकरा अच्छा। दोबारा ओहि दुहारी पर भीखो मांगे में ओकरा लाज होइत रहै छै ओ। भिखारी के अहाँ तऽ भिखारियो से बदतर छी सुनो से जे कहै छथिन बुझली? जखन ई जाइ छथिन तखन ने भिखारी रहै ये छथिन नहीं कह तखन राजा ये मौसमतिया भऽ जाइ तोरा छै, क्या गेलियो कहियो लाबऽ गए ए, ये मौसमतिया तोरा के लाबऽ गेलियो वा मर घटिया पर से तोर साग कमा कमा दै छौ हां ओइ मर के साग के मुंह में हो गेलियो वा हां एता मोट पर नेल हक देने छियौ नहीं कहै छी, बजर खसाउ लोगे। भिखारनी कहीं के। भागा ना त 500 रुपया नेने है 500 रुपया आ भर गाँव भगर पैंच कर भर गाँव चुंगली के। चुंगली कहीं भाई बा कटनी भागा ना त अंगना में कहला त हम अथी कर देबो हम भागा ना त हमरा अंगना से। बुझला? अंगना में अच्छा पैसा ना त प्यास दे दियौ नीक जकाँ पाइ ना। ना भाषण करे है खाली कोनो चीज के जरूरी है त फोड़ देबो जे, थू धर जाइ छियौ, थू। के थू तोरा पर थू जाइ छियौ तोरा देह जाइ पर छियौ। थू बुझली चूल्ही में ना? हाका गेलियौ, के? कहियौ। हाका गेलियौ हाँ? तऽ हाका देबो बस ठुस के भिखारिया भिखारिया के 500 रुपया दियो ना 500 रुपया दियो ना हाँ? मरला हवा कमा के धऽ गेल हन मरला हवा कमा के धऽ गेल हन तब ना मर्दावा के ही सब मुंह में हगै छियै मरला हवा के मुंह में मरला हवा के भात के कात में मरला हवा के भात के कात में मरला हवा के भात के कात में तोरा बजर खसा लिहा अपना मरला हवा के भात के कात में हगै छियै तू अपना के हाइक लिहा 500 रुपया दियो ना 500 रुपया दियो ना कमा कमा के दै छौ चीरा पर से पठाबै छौ आग ढार दे हाँ? तोरा तोरा उबाल ढारे छौ तोरा मांग पर आग धरै छियौ जे पाइ मांगे अबै छै तोरा तोरा मांग पर आग धर न धऽ देबौ पाइ मांगे एबे बुझलिही ना धछिया निरासी गे कहाँ के रे त लाज होतो 500 रुपैया गे। गांव घर में 12 टा एते दाइ सब हौ ये एते दाइ सब हौ जकरा ले फुदुर फुदुर करै छै नहि जाइ छौ हाँ? तोरा जकाँ भिखार छौ तोरा भाइ बा कटनी कही के गे भचिया पर थू तोरा कुल खानदान के सब के खा के बैठ रहो बेशर्मी कहाँ के निर्लज गांव घर में एकरा कियो टोकै नै छै दुआरे बे आइ के बाद कहियो नहि देबै ओकरा पैसा कौड़ी समझलियै ने देनाइ बुरा होइ छै दऽ देलियै बस उसले नामेमे दो दो तऽ हम के की जाने बिन कहनहिए दऽ अब देलियै यहाँ पर सब झगड़ा कर लू चलबै घरे कि यहाँ पर की झगड़ा भेल? लड़ाई करबै की भेल बौआ छुछुरी कुछो नहि होलै चचा दाँत वाली काकी नहि है हाँ। हुनके पैसा देले छलै 2 साल भऽ गेलै अभी तक नहि देलकै ओहिके लिए मांगले तऽ हमरे से झगड़ा लड़ाई करलै ई कोई बात होलै अहाँ कहियो तऽ ए तोरो से पाइ नेने छ हाँ नहि प्याज दै है नहि सूद दै है नहि मूर दै है कुछो नहि दै है हमरा से जे 500 रुपैआ कनिया से लेलकै हाँ तकरा तऽ 5-6 महीना भऽ गेलै आ कनिया कहै छल जे फेर आयल छलै मंगै लए 5-6 महीना होल हमरा 2 साल भऽ गेलै अब फेर घर में बीमार है बेटा बीमार है तऽ बेटी बीमार है अच्छा। फेन मांगै छलियै फेर मांगै छलौ हाँ। आ तोरे ओहिठाम से हमरा एहिठाम आयल छै हमर कनिया तते नीक जकाँ ससारि देलकै ने ओकरा आ कि मिरचाइ जकाँ लगलै भगलै ओहिठामसँ ठीके नहि देली आब देबो नहि करब हुनका सबके पैसा एहन जनानी सँ एकरा पाइ कौड़ी के कोनो कमी नहि छै पाइ तहिया कऽ आ किछु लोक के नहि होइ छै मांगि कऽ चाटऽ के सएह खाइ छै। हँ ओकरा उएह से लेलक ओकरा से लेलक लुगरी के काज चलेलक आ मांगबहक तऽ कतै दऽ ने देब कोनो पचा देने छी एहन लोक सब बचिए कऽ रह एकरा सबके पाइ देबहक ने तऽ मन आओर बढ़ि जेतै तऽ मतलब हम तऽ बोलै तक छै फसले चाचा। छी तैयो दऽ देली आब दै वाली छै कान पकड़ै छै ओकरा आब देब पैसा कौड़ी देबै पाइ छोड़ब नहि पाइ असुल नहि, लेब लेबे करबै कि हम छोड़े वाली थोड़े छी चल गई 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 फोन करै छियै तऽ फोन केना नहि उठबै छै कथी लए उठाइए आँय कथी लए उठाइए फोन कथी लए उठबै हाँ तू हमरा से प्यार करै छी हम तोरा से प्यार करै छियौ तोरा से प्यार हम कभी नहीं जन्म वो तो जाकर तू मोरे के धमकी दली ना तो सोचलिए कम से कम जिंदगी में तो रहबी तो हम नहीं कोई और छोड़ी मिलतो तोरा तें दुआरे डर के तोरा हम I love you कह दिलिए अच्छा यानी डर से तू कहि देली I love you हाँ तोरा से हम प्यार मोहब्बत नहीं करै छी नहि करै छी नहीं सच में सच में हमरा में कथी खराबी हम सुन्दर नहि छियै तू सब किछु छी तू सुन्दर सुशील धनवान गुणवान हर चीज छी तऽ फेर तू हमर प्यार के एक्सेप्ट किया नहि करै छी कियाकि हमरा प्यार कर प्यार त्यार के चक्कर में नहीं पड़े के दो दिन प्यार के नाटक करके तेसर दिन छोरा सब रोड पर छोड़ दे छै लड़की के हम ओहन लड़का नहि छियै तोरा नसीब पता हौ? पर के कपार पर जब लिखल प्यार छौ? करै छियै ने तऽ निभाबो जानै छियै ए, निभाबऽ जानै छी हमरा नहि प्यार त्यार के चक्कर में पड़े के यऽ हम अकेला छी ठीक छी हमर अकेला जिंदगी सुखी जिंदगी है, समझ गेली? हम केकरो टेंशन पालि कऽ नहि जियऽ चाहै छी। एते आसानी से तू केना कहि देली? हम सही कहलियै। एते आसानी से तू केना कहि देली? हम सही कहलियै। एते आसानी से की? तू हमरा बिना रहि सकै छी, लेकिन हम तोरा बिना एक पल भी नहीं रहि सकै छी। देखी, एहि दुआरे कि पूरा रूह में, हमरा नस नस में सिर्फ तू ही समायल छी, तू ही बसल छी। सुन, तोरा हम आखिरी बार समझा रहल छियौ, हमरा सनके लड़की तोरा बहुत मिलतौ, भूलि जो तू हमरा, समझ सुन ना। गेली? हम ई प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं पड़बू। तोरा सन के लड़की भेटते, लेकिन तू तो हमरा नहीं भेटबी। हमरा में आखिर की छै यार? हमरा सब से कुछ सुंदर है। सुंदर लड़की रोड पर हमरा घुमाइ छै। सुंदर लड़की नहीं चाहिए, बस सिर्फ हमरा तू चाहिए और कोई नहीं चाहिए। हम नहीं बस प्यार तू हमरा अपना ले। नहीं। देख, अगर तू हमर नहीं होबी तो हम केकरो और के होई नहीं देबो।